अरे कोना ये तई घर में पुतहुआ एको गो घटक नहीं आबै छै। ए कोना घर में एतै पुतहुआ एको गो घटक नहीं आबै छै। दुनू बेटा छै कपजरुआ पखठैल जाइ छै। दुनू बेटा छै कपजरुआ पकठैल जाइ छै। राति दिन सपना देखै छी हम जे हमर दुनू बेटा के जे विवाह केना होत। एको गो घटक दुआ घटक नहीं अबै है। आर आदमी के दुआ दरवाजा पर देखै छियै जे घटक अबै है जाइ है, लेकिन हमर दुनू पकठला बेटा पर जे है कोनो घटक एबे नहीं करे है का। आ तै के चलते जे है बुढ़ारी में हमरा बर्तन बासन मजे पड़ै है। भऽ गेलो बाबू? घर अंगना के काम करे पड़ै है। माजल भऽ गेलो? ए देखै छियै बर्तन धो रहल यौ हन। ताबे तमरो हम काम कऽ देलियै अंगना में। अंगना भर बाहर देलही? हां, सब चीज बाहर तार देलियै आ सामान कमर में राखि देलियै, चावल सब चीज। बड़का बेटा भेलै, बड़का बेटा बुझलियै, एकरो शादी नहीं भऽ रहलै हन आ एकरे चलते छोटका के से नहीं कऽ रहल छियै। बाबू तू तऽ ध्याने नहि दै छह। अपने से बर्तन मिजाइ छथुन ना। हिनका कई दिन कहले जे बेटा सबके बियाह कऽ लेथुन, बेटा सब पठायल जाइ है हिनकर, आ बियाह शादी करबे नहि करै छथुन। आ कनिया की कहू अहाँ के दुख, आय दिल के बतिया केकरा कहियै। ये हमहूँ रोज सपना देखै छी कि हमरा जे है लबकी पुतहु आबै घर में, बुझलियै। चाचा जी तऽ लड़की खोजे जाइथिन कहमो तब ने लड़की मिलतनि कि घर में जब बर्तन मिथुन आ अंगना घर बहारथुन ओहिसे लड़की मिले वाला है। आ ये अपना भर सबे बहुते कोशिश केलियै, लेकिन कोन हम कर्म केलियै जे दुनू बेटा हमर पकठलहा भऽ गेलै। आ ई भुटवा के देख के बुझौ कोनो घटक हमरा दुआरि पर नहीं अबै है। छोटका भाई के तऽ पढ़ै लिखै तब भऽ जेतै, हमरा होय में दिक्कत हेतौ बाबू, मूर्ख छियै तऽ। ये अरे तऽ पहिले तोरा होतौ तब ने छोटको के करबै, तऽ ध्यान देबक तब ने। ध्यान दऽ नहीं रहलियै, कते आदमी के कहलियै हम। आँय चुल्हाई बाबू के कहलियै, फेकन बाबू के कहलियै, ओहिके बाद लोचन बाबू के कहलियै। चाचा जी ए चुनालाल के कोई दिन से नहीं देखै छियै, कहमा गेल छथिन? ओ सरवा गेलै हन पटना, कहाँ दूना मदमा के परीक्षा दिए ला है ना। हां हां परीक्षा चलै छै मगर अभी तें दुआरे गेलै हन। का देखियौ झूलालाल के जब पढ़ा दिते चाचा जी त हिनकरो दिन दू अथी भ जैते निमन। ओहि समय में हम कामे करैत करैत तबाह छलियै, भैंस चढ़ गाय के देखिए कोन अमहर देखिए। देखै छियै अपना भर सबे तऽ दिमाग लगै। बौआ बर्तन उठा धर घर। कहलियन कि खुरपी देथुन ना कनका हमरा अथी कथि कहै छै के लौका सबके थलियाबे के है। कनिया खुरपी नहीं है हमरा, बथाने पर छोड़ देन छियै, बुझलौं? नहीं है। नहीं नहीं खुरपी लागी आयल छलै हिनका, बथाने पर छोड़ देन छियै। का जाओ बुढ़वा बड़ा जरम जल्ला है, मंगलिए खुरपी तऽ बहाना कऽ देलकै। स्वाति दास है बेटा सबके करमुठा सबके बियाह शादी नहीं होइ छै, बड़ा जोरल से भरल है बुढ़वा बज्जर खसु। दिल में बसिलौ अहाँ, धड़कन में बसा लिया। अरे दिल में बसिलौ अहाँ, धड़कन में बसा लिया। अच्छा अहाँ रानी छी हम राजा बना लिया। दिल में बसिलौ अहाँ, धड़कन में बसा लिया। अरे दिल धड़कन हमर जान छी अहाँ, हमर रूम रूम में बसे छी। और वैसे भी अहाँ के अपन राजा मान ली तब तो अहाँ के साथे एली ना। अब इएह तऽ बात अहाँ के कहै छी हम। अरे जनैते दिल में और धड़कन में बसा लेलहुँ। हाँ। तऽ अहाँ हमेशा के लिए राजा मानैत रहब हमरा। अरे अब हमेशा अहाँ हमरे राजा रहब, बुझला? और हम अहाँ के रानी, राजा हाँ। रानी के प्रेम कहानी। ओ नहीं तो हाँ। हमरा कोनो चीज के कमी नहीं है, अहाँ के कोनो चीज के दुख तकलीफ नहीं है। अरे राजपाट जतेक भी है कान। हाँ। ओ नहीं तो अकेला भाई में छी हम, अकेले कोई नहीं है, आगे पाछे कोई नहीं, नहीं आगे नाथ ना पाछे पघा, बिना छान के कूदे गधा। अच्छा हाँ एकेटा बुढ़बा बाप या। हाँ हाँ भाई में अकेले छियै? ये बुझियौ एकदम बढ़िया, एकदम घर से छियै बिलोंग करै। ओ एकेटा छै, घर नहि बनेने छियै, चाहै छियै एहि साल एकदम बढ़िया से 5 मंजिल मकान हो। तऽ एहि दुआरे बनेने होबै कि कोई घर के संभारे वाली ने। पर अब तो घर तुम्हारे वाली आबि गेली तो अब बढ़िया जी का घर द्वार बना ले ठीक। हाँ हाँ हाँ। हाँ वही घर में हम अहाँ और अहाँ के बाबूजी हम दो हमारे दो हो जाएंगे। एकदम एकदम कोनो चीज के चिंता करे के नहीं छै, अब आराम से हाँ हाँ ही करबै आ दुनू गोटा जिंदगी निमाहू। लेकिन और कते दूर छै प्यार तो क्या लगले? बस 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 अगले मोहार पर से कट जाय के। अच्छा चलू चलू तो जल्दी चलू ना, हमरा पैर दुखाए लगल बनाए तो भूख प्यास सब लाग गेल। हां ओ बाबू चुनालाल विवाह को ललका ई बेटवा दाई सैया दाई घसबैनी सब जे है सबटा खेती में मूंगो तोड़ लेलक हन आ जनेरो काट के लगल हनका। आय ओकरा दुआरे खेती में जनेर हम केन छियै आ मूंग केन छियै का मसमाथी राज बुझ लेलक हन, मसमाथी राज बुझौ त एक गोट के मूंग जे जे कारी काई छलै पाकल पाकल झामर सब तोड़ के लऽ गेलै। आय आ जनेरो छलै घौनगर आ से देखियौ जनेरो काटि देलकै का। बेटवा दाई के नीक नहि होतै। आय बाबू बाबू देखी भेलै रे चुनालाल विवाह को ललका। अरे तोरी में चुनालाल बियाह को ललकै? हां रे कहां रे कहां? राइट से देखलियै अगना में छौ। बाप रे बाप गेल छलै पटना परीक्षा दिए ले आ को ललका घटना। बाप रे पटना में जाके घटना कहलकै। चल सबके तू मोन बनेला सकबा सरबा के त हम छोड़बै चला बुझियौ अपने मने केना बियाह क लेलकै ए को लेलकै। चल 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 फुलवारी के खिलल गुलाब छी अहाँ सच कहै छै सजनी लाजवाब छी अहाँ हो सच कहै छै सजनी लाजवाब छी अहाँ। एक ज्यादा तारीफ नहीं करू अहाँ कह दै छी। हाँ बुझियौ अहाँ सुंदर छियै तऽ सुंदर के सुंदर वाला तारीफ नहीं करबै तऽ की खराब वाला? अहाँ कोनो कम छियै? इएह भेल हमारा घर आंगन देख लियौ जे बात है। हाँ अहाँ तो मतलब कहलियै हम बहुत पाय वाला छियै हमरा कुछ के कमी नहीं, लेकिन एक बेर एहन घर दुआर अरे की करबै? कम से कम घर में एगो नौकर तो रखते कि घर के सर सफाई कर रखते कि हम देखियो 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 अरे नौकर तखने एतै जखन 5 मंजिल मकान बनतै बढ़िया से एकदम टाइल्स मालबर रागा रहते ओई घर में तब ना नौकर चाकर रखबै त पोछा मारतै। अच्छा वो सब बात तो ठीक छै, लेकिन अभी तक अहाँ के बाबूजी यानी कि अपन ससुर जी से नहीं मिललिए, हुनकर आशीर्वाद त जरूरी छै ना। हमर बाबू छथुन कनी गेल काम पर। अच्छा हाँ बाबू हो देखो चुनालाल के विवाह ए सरबा देखो कथी तू कह के चलही रे? हैं अरे बाप ससुर जी पान कथी लागू पान कथी लागू हम सबसे अरे भुकाला तू गेल छली परीक्षा दिएला पटना आ पटना से घटे हो चले तू। बाबू बात ई है कि हम बियाह कर लेलियो। बियाह कर लेली अपना मन से? हैं ये सपना हम देखै छली का जे अपना बेटा के विवाह शादी राज माज के करब, अंग्रेजी बाजा बजतै डीजे बाजा बजतै कर कुटुम के मंगेबै सत्यनारायण भगवान के पूजा पाठ करबै आ बरबरना भोज खुएबै। लेकिन बाबूजी कोई बात नहीं फिर से सब रस्म हम छियै ई केना छोट को ओ नहीं तो हमर बड़का बेटा कुमारे पड़ल है। कते चुप रे तू क्या करी बियाह शादी क्या करी? की कहलखिन हिनकर बड़का बेटा ई? हां हां ई छोटका बेटा ई कुमारे पड़ल है ई पहले बियाह कर। लेकिन डाले है अहाँ तो कहली कि अहाँ भाई में अकेले छियै तब अहाँ के बड़का भैया। देखिए देखिए डार्लिंग बात ये है इसको जो देख रहे हैं हमरे एतेटा जो है छोरा हाँ वो हमर जिगरी दोस्त हैं। तो बाबूजी किया कहै छथिन कि हमर बड़का बेटा? अरे बेटा उसका मानता है ना इसीलिए कहता है। अच्छा। काहे कि बेचारा बहुत अबला ना हो रे भाई छोटे हम तो सर भगत जेबे। ए भाई जी छोड़ दे भाई के तू एहन बात कहै छी बड़का भाई के? अरे भाई के या पकाई पड़ी छी शांत रह सीधा ताई में दबाऊ जा दे जाती देखो। ए तू ज्यादा उताहुल भ गेली। हां न त घर से निकल तू बड़का भाई के मुंह तू देखली जे बेटा कुमार बारा खन तक पड़ले है का आ तू क्या कर लिया शादी? हाय तू एने आवा कथी एने आवा एने आवा तू चाहे छ। हां की चाहे? तोहर बियाह नहीं बियाह शादी नहीं होई छै तै के कारण हम अपने कुमार ठल्ला जका एकदम बौआई छलु। ये तू अपना कन्या दे हमरा करबा हमर बियाह भेलै तू फेर क लिया चाहे छ ओकरा हटा दिए। नहीं नहीं हटा हमरा को देखरा जरे तोरा के को तोर सब बेसी अथी कथी बेसी? हां हां ठीक है कहयो ठीक है कहयो हमर बड़का बेटा। देखी बड़ भाई जे रहे ना पहिले ओकरे बियाह शादी घर में होय तब छोटका के होय है तै दुआरे तू कह के छै ई कोनो बात नहीं है बाबू, बात- अब उ कनिया तू ओकरा दऽ दही बात समझे के कोशिश करे ना। कथी समझे के? अरे हम हिनका से शादी कर त हुनका से केना कर सकै छियै? हां सही बात नहीं कहा। अरे यहाँ तऽ छोट बन के न रह पड़त आ एकरा से कहलबै तऽ बड़ के नहीं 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 बड़ कनिया भऽ जेबै तऽ पर हम ओकरा से केना करिए? वो भी अनाथ छथिन। हां कथी अनाथ छियै? अरे अनाथ है कि हम एकर बाप भेलियै? कथी के हमरा कमी दूटा बेटा हमर भेलै, चूना लाल और झूना लाल। बाबूजी मान लिए कि एकरा अपन बेटे जैसा माने छथिन, लेकिन फिर से पहले पढ़ाइए ना। बुझलियै हमर सगा बेटा भेलै। घर में नहीं जा देबो रे, घर में हम नहीं जा देबो। हमरा मार कोले तू जे पर बाबू ये हमर सगा बेटा भेलै। हमरा बहू के कोख से अरे दुनू जन्म डार्लिंग देलकै। ये सब मत सोच। दोनों जन्म ले फेंक दे। हां हमरा बहू के कोख तकबी से दे। आप अंदर जाइए, कैसे छोड़ आप अंदर जाइए, जाइए हम इसको कहीं अरे अंदर क्या जेतै? अंदर क्या जेतै? चल क्या जाइए? बात ककरो नहीं सुन। नहीं सुनता तो तू ना हम उड़ा बचा कर जा रो दे तू। ए तक्षा कता कता ए ए ए बाबू डिस्टर्ब नहीं करो। कथी नहीं अखन disturb सुहाग रात मनबै के समय छै, अखन हटि के रह। कबार खोला रे का पुतनर। हां दका बुझाक बुझाक आय बात हुआ भेजे या पटना, अब पटना से कोई ले घटना हाय अब की करबाक बाबू? जे तू चिंता किया करै छै? चल अखन के अखन चल मुखिया के सरपंच के कहबै आ एकरा पर पंचायती बैठेबै हम। चलो तो चल तू एकरा हम जिए देबै। उड़ा ले मौज, उड़ा ले मौज। सूत्रों के हवाले से हमरा पता चलल हन कि हमर कन्या जे है ढोराईपुर में बियाह कऽ के चलि आयल हन भुटबा मर्दाबा से। पता करे छै कोई नजरो नहीं आवे रास्ता पेरा में। में ते साग सब्जी जे महंग भे गेल सुनना है। सुनना की बात? कहली कि ढोराईपुर गांव है? हां ढोराईपुर है। कहली कि एहिमे गांव में केकरा नया नया बियाह भेलै हन, कोई उधार के लेलकै हन मौगी के? नया नया मर्दाबा भुटबा होत। नहीं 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 ई त ढोरबा चाचा के बेटा चूनालाल बियाह क के लायल के एगो लड़की। ओ कनका मोटाले मोटाले है लड़की है का उज्जर धब धब। हाँ गोर भूरा के है का लड़की नहीं वो औरत है। हाँ माने औरत रह चाहे लड़की। हाँ हाँ ढोरबा चाचा के बेटा जे चूनालाल उहे बियाह क के लेलखिन हन। कहाँ है ओकर घर केनी है? चलू ना देखा दै छी। चल, जा चल। जा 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 बाबू मुखिया के हाथ यो यो आय की भेल? चूनालाल जे बियाह क के लेलकै या अरे ओकरे पंचायती बैठाबै दुआरे आदमी आदमी खोजे आयल छै का? ऐसे मुखिया कहबै सरपंच के कहबै ओकरा जे अथी हम तीन छोड़ के भीतर अरे ढुका देबै। पंचायती कथी ला बैठेबै? ई हुनकरे हम खोजे ओकर सिया छियै। अरे तुरी की, हाँ अरे तुरी के ओ जनाना के अहाँ सिया भेलियै? हाँ जे लड़की से बियाह केलक अहाँ के बेटा ओकर सिया हम भेलियै। हम विदेश में रहै छलियै। यौ तऽ केना अहाँ के बौआ बेटा के संगे चलि एलै? यौ की कहू हम विदेश में रहै छलियै, एकरा रूम लऽ के पटना में रखै छलियै आ से पता नहीं केना नहीं केना अहाँ के बेटा के संग फंसि गेलै। हाँ। आ उधर के बुझियौ एता चलि एलै पटना से एता घटना कऽ देलकै। भने अहाँ चलि एलियै, भने अहाँ चलि एलहुँ। हम तऽ वएह चाहै छलियै आँय जे ई मौगी केना चलि एलै एतऽ पर। चल चलू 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 हमरा साथे। हम बड़ इज्जत जे है अहाँ के बहू के हम जे है अहाँ के हवाले कऽ देब। चलू ना। बुझियौ हम तऽ अखने पंचायत बैठाबै जाइ छलियै, पंचायत बैठाबै लए। पंचायत केना बैठेबै? हम ओकरा लऽ जेबै मारि पीट के। ओकर देखियौ बड़का भाई जे है अखन तक कुमारे बचल है का आ उ छोटका भका जे है मौगी उठा के लऽ के चलि एलै हन। बुझलियै? चलू केनी घर हेला चलू हमरा। चल चलू अगाड़ी है आउ। एगो बात कहू? कहू ना की बात कहै छी? भले झोपड़ी के घर य लेकिन हमरा बड़ा नीक लग रहल है घर में। नीक लागै छै ना? हाँ कियाकि हमरा साथ हमर जीवन साथी जे छै। हाँ तै दुआरे कम से कम हमरा सब प्यार करे वाला छै ना साथ में। भले झोपड़ी के घर रहो अहाँ के साथ रहते ना तो नमक रोटी खा के हम रह लेबै सही में। लेकिन जे बात ये अहाँ के बोली में बड़ा मिठास ये, बड़ा मिठास। अहाँ के लगे हा चिंदी घोलल छै ना? अरे हम जे पटना में पेपर दिला गेल छलहुँ हमरे रूम के बगल में रहै छलियै, अहाँ छत पर से एना एना करै छलियै, बाप रे बड़ा मजा आबै छलै। कि कहियो ना हम बाल झड़ आबै छै तऽ अहाँ हमरा देखल आबैत रहै छली हन। हाँ बाल के नीसँ कते मन लागि रहल है ना। लेकिन जे बात है आप पटना हम नहीं जाब, आप गाँवे में रहब। तो हमहूँ कहाँ कहै छी जाला पटना? हाँ। बस घरे में रहू। लेकिन हमरा एगो बात अखन तऽ डाउट भऽ रहल यऽ। की? ओ जे कहै छलखिन अहाँके कि बड़ भाई छियै। धूत तोरी भला के नहीं तऽ ओकरे बात करै छी आँय, ओकर खैर बात उ नहीं। सब छोड़ू, अब अपना सबके विवाहिक जिंदगी खुशी खुशी बिताओ ना। हाँ आइ दिन कोन छै? सुहाग रात के नथिया बनाई देबौ गे जान तोरा खातिर। हाय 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 हाय। हौसली गढ़ाई देबौ गे जान तोरा खातिर हमरा से कर के धोखा गे हमरा से कर के धोखा नजर में गिर जबही पायल बनाई देबौ गे जान तोरा खातिर नथिया बनाई देबौ गे जान तोरा खातिर। आओ वहाँ सब आओ। बाप रे बाप ई सरबा हमरा नाक कान कटा देलक। आय रे चुनालाल कहां खोलबा घर खोलबा जल्दी तुम क्या बाई लगा के सुता के बाई लगा रे चुनालाल निकल ना के क्या के है के है हां हां कथी भेलै बाहर निकल बाहर निकल से हमरा रहियो नहीं दैया घर में ई सब हर हमेशा देखै हमेशा क के एलौ तखै ए इधर जा इधर इधर जा इधर जा बाबू रहे नहीं देबी रहे नहीं की भेल तू किया ई के मर्दाबा चलि केहन छी के मर्दाबा दोसर के बहू से बियाह क के लेके चलि एलियै शरम विचार नहीं अहाँ के भेल। अरे तोरी के की बात है हैं की बात है अगमे के अहाँ अहाँ नहीं हम इधर इधर ला जा खींच के ला जा हमरा कन्या मारबो मुंह मारबो बाबू खपिया बसी में तोरा बेटा के मार रहला पर माने हम विदेश में चल गेलियै ओकर से भेलै उ गांव छोड़ के हम पटना में रूम ल के रखबे लिखलिए कि निक से रहते हर सुख the पेबे पटना में आ तब पटना से ई भुटवा मर्दावा संग घटना को तू भाग गेली। देखो वहां से बाहर में नहीं आवे छले त्या दुआरे में भाग पड़ल और बने तभी के रहे फुलचन में कह के कि आके से एक्सीडेंट हो के मर गेल विदेश में। देखियो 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 हां तब कते दिन रहो उ कना कना के अपन दिन गुजार छले हम कना कना के खेल खेलाय छी। अच्छा तो हमरा मिललखिन। अरे अहाँ के पता होय के चाही कि जे लोग विदेश जाहे त 3 साल पर 4 साल पर 5 साल पर एबे करे ओकर वीजा बन उतने दिन के ओने ओने मर्दवा के मौगी भाग जाय दोसर जरे ओने ओने मर्दवा। देखियो अरे हमरा एखन तक बात समझ में नहीं आयल गोलमाल की भरल छी अहाँ के छियै? एकर बहुत एकर स्या छी और के है जेकर रे मौगी के स्या भेलै ई मौगी के स्या है और की ये अबै छले हन रास्ता पर हम बाजार जाय छले त हम यानी कि पहले से यहां बियाह छियै ये त और न त की तोरा कथि लगे बियाह उठा गेलै त कथि तुम्हार लगे हो तीनटा धिया पुता घर पर काइन रहल है भाई धिया पुता है अहाँ के बुझही आही रौ बा आइए अहाँ के हम देखै चलू सूट सलवार में मांग में सिंदूर नहीं देखै चलू त कहै छलै कुमारे है। शहर में लोग के ना रहै है शहर में सूटे सलवार पहन के रहे ना जींस टी शर्ट पहन के रहे ना गांव घर जे साड़ी पहन के रहते हैं। आब छोड़ू जे भेलै से भेलै आब हमर घर वाला चल एलै अपन घर वाला के साथे हम जा रहल छी। अहाँ के दोसर लड़की निक देख के शादी बियाह करला हमरा साथे एते बड़का धोखेबाजी अहाँ जब बियाह चले तो किया नहीं कहलौं अहाँ हमरा ले ले बाप के अलुआ ले ले बाप के अलुआ ले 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 लोग वही से कहै अपने से देख सुन के बाप में बियाह शादी कराते है तो उनो मन अपना मन से जाके शादी बियाह लोग क लै छै केहन लड़की रहै छै नहीं रहै छै से अहाँ देखे जेबै के लेलकै नहीं ई त वएह भ गेलै जे अनकर चीज झमकौआ आ छीन लेलक त मुंह भ गेल कौआ मुंह भ गेल ना कौआ सन के। ए चुप चुप तोरा सबके कारण भेलै एते बड़का बात तू सब नहीं क्या क्या खटखट कर दाक नहीं आन बिसैते हर हर खटखट क के बिसा गेलै नहीं जाओ। यहाँ से कहै है जे बड़ बुजुर्ग जे कोन शादी बियाह के रिश्ता करे है त राज माज का ठोक बजा का हैं आ तोरा यहाँ जाई पकड़े छलौ का मोगी के ना बुझली ना समझली आ उठा के ल एली देखली ले के से उठा के झक मारिया सारा बात कहीं के नाम खिला दला रे एकर बात तू की करै छै हैं आ मरे दी सरबा के अनाइते झक मारैत रहतै लेकिन मऊ नहीं मिले वाला है बहु नहीं मिले वाला है का चल और अहाँ सब की ताकत छै टुकुर टुकुर बाप के अलुआ देखै छियै आय अहाँ सबके तऽ मजाए आबैत हैत कि हम हमरा बहू के लऽ के चलि गेलै ओकर से आय मजाए आबैत हैत और हँसैत हैत मन लागैत हैत ने। यौ सरकार की करबै हमहूँ देखलियै नहि सुनलियै आ सोझे 60 सिन ओकरा से बियाह कऽ के लऽ के चलि एलियै अपना घरमे। इहो नहि जानलियै कि बियाह हाल है कि कुमारिए है आँय ओकरा तऽ देखलियै सूट सलवार पहिरने कहलियै कुमारिए हेतै आ ओकरा साथे बियाह कऽ के चलि एलियै। की करियै आ एतऽ देखियौ तेसरे बात भऽ गेलै एतऽ आबिके पता चलल कि ओकर सैंयो छलै आँय। अब की करियै सरकार कोनो खराब नहि करै छलै बड़ बुजुर्ग कोनो खराब नहि करै छलै, देखा सुनी कऽ कऽ आ बियाह करै छलै अपना बेटा बेटीके, कोनो खराब नहि। हँ सहीमे कहै छै कि कखनो भी शादी बियाह करी तऽ 10 गो समाजके बीचमे करी, हँ ताकि ओ टिकाउ रहै। आ ओना जे उर्रा ढर्राके बियाह कऽ लेबै तऽ ओ कखनो टिकाउ नहि रहै छै। हँ आ ओनाहितो देखियौ हमर बड़ भाय पढ़ले छलै आ छोट भाय भऽ कऽ बियाह शादी कऽ कऽ लऽ कऽ चलि आयल छलियै, ताहिके परिणाम देखियौ बौए चलि गेलै ओ अपना सैं साथे। हँ की करियै सरकार, आब बाबाजीके ठुल्लू लेबै हम, किछु नहि लेबै।